फूलो नाक कटलकौ तोहर बहिनिया, उलटि गेलै हमर दुनिया। जाइ छियै कहबै छौड़ी केना भागि गेलै, हमरा किछु नहि फुराइया। कोन आदमी, कोन आदमी? पहिले बात सुन ना, पहिले बात आदमी है सुन ना, पहिले बात कथी सुन। बात ना। देख, तोरा बहिन के हम सब लाइन मारे छली। हाँ। बस ल के नहीं भगली अठिवा से, तू पूछा बजा के। देखली, देखली, जल्दी से प्रवासन करा हमरा। कतऽ होती? अठिवा बहुत एक बुले छते। घर को हम लेने आबै छी, एकरा नहि जाइ देब, नहि आबै छी। ले जाय दे, आगा रुआ गए। My गय, हमर गांव में तो भगत रहे, हमर आदमी देखलका। तो सत्य सत्य बात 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 बात। तोहर गाँव पर अठे भैया है। लाठी तो ही छै। हाँ। रसरद हुआ त लाठी छै, त लाठी छै, त बुद्धि कैला रस जका रखने छै जे कतौ बहि जाइ है। भेले कथी, केला मार छै? हमर बहिन कतऽ है? हमर अंशा के कतऽ भगेली? हम? हाँ। हमरा की पता के बहिन कतऽ। तू कहाँ अहाँ भगेली? तोरा पता नहीं हो, लेकिन एकरे जरे ये ये त कहलके बौना संगे भगलै के मुंह तते छड़ा के गन्हाई है, किछु कहै के ला नहीं। रुक, ओना ने छोड़बो, फोन करै छियै फूल के। हेलो, या फूल गा, की कहियो, नाक कटबा पर लागल हो अंशा। की कहै छै तोरा सबके लागे भाय मरि गेलो, भाय बिलटि गेलो। एना कर, हम ये छौड़ीके लऽ कऽ अबै छियौ तोरा घरे, तोरे अपने लगमे रखिया कर शासनमे। एखनी हम एक थप्पड़ मारबै तऽ दुनिया लोक कहतै जे देखी एक एगो बहिन है, ओकरा मारि कऽ निंघटाबऽ चाही, ढौआ बचबऽ चाही। बहिन हम तऽ कतहु केने छी, तो सम्हरि कऽ रह आ एकरा निगरानीमे रखी, हम लऽ कऽ अबै छियौ। हे जो बैग लऽ कऽ आ, होते ले धर। भौजी। हाँ बौआ। अकेले मन नहीं लगैया? नहीं है बौआ, ओने बैसल छी, आलसी लगैया। ई भैयो जरे तऽ वीडियो कॉल में बात कर छी तैयो ने मन लगैया? से बात नहीं है, अहाँ सब नहीं बुझबै, बच्चा छियै। की कहै छै, हमर लडुआ भैया अबै। हाँ। हम अंशा के लऽ के टेंशन में छी कि कनि बदमाशी करे। ए केना अहाँ तऽ के बहिन है ना, तऽ टेंशन होबे करतै ना। अहाँ के बहिन अबैया? हम्म। तऽ अबैया तऽ ओहिके लागि टेंशन कैला लै छियै? अहाँ नहीं बुझबै, अहाँ बच्चा छी। कहली ना, अखन परिवार के जिम्मेवारी अहाँ नहीं बुझै छी। आब कते बढ़ियै, सब दिन बच्चे रहियै? हाँ हाँ, अच्छा ठीक है, अबै है ना तऽ अहूँके भेटायब। होते, ठीक है, अभी जाइ छी घरे। की कहते भैया, की नहीं कहते, हम तऽ टेंशन में छी। चल आगा चल, खाक मगहिया पान। भैया। आय? नहीं जाऊँ। ठोंठ पकड़ि कऽ काटि कऽ गारि देबौ से कहि दै छियै। दीदी से देख कऽ जर लगै है? आँय, दीदी लग रही है, जे जे दीदी कहतौ से से करही। आ यदि एको बाजी हमरा फूलो फोन कऽ देलक तऽ बुझही तोरा की करबौ से तोही जनियही। नहीं जाना। आ काटि देबौ हम। लड़का तऽ कहै छियै, लड़का भेटतै तब अबिहे तो, आब दीदीए लड़ नहीं करबो बियाह। खतै आ रहतै आ कुछ अड़बड़ नहि बाजऽ के हो, बुझलही ने? आ प्रेमसँ गीत नाद सीखिहे, दीदीके गुण सब लीहे, तब ने ससुरा बास करबे। फूलो या फूलो। हाँ भैया, चलि एला, गोर लागै। खुश रह, खुश रह। गोर लागै छी। वएह देखी। खुश रह। एकर चालि चलन खराब भेल जाइ है, ओहिया हमरा टीक पाक खसा दी तोरा। तू तऽ मारबे नहि करै छ, दू झापर कान के नीचा मार, अपने औकात याद चलि एतै। ई अपना गाँव के छिछा नहि बुझल है, जखने मारबै तऽ लोक कहतै जे देखै छी बहिन के मारऽ चाही। अच्छा ठीक है, तू चिंता नहीं कर, तू हमरा लऽ लऽ के अइले, एकरा एकरा तऽ हम सीधा कहिए के रहबो, तू हाँ, चिन्हबे ई करै छ। अंगूर ले। हाँ। सन्यास भेल, हम जाइ छी, हम असगरुआ छी। अच्छा ठीक है, तू चिंता नहीं कर, हम तो घर में छी दिन भर। हाँ, हाँ। हमरा कोनो काम धंधा तो नहीं है। हाँ। आ तो हम एकरा ख्याल राखब, तू चिंता नहीं कर, पूरा मेहमानो के निश्चिंत। फोन कऽ देने छियै, कहलकै ठीक है, कोनो दिक्कत नहीं होतै, दऽ अबियौ फूल वाला। अच्छा ठीक है, तो अखन ते जाइ छी, खाना उना खा ल ना। गे, खाना खेलिए लगले जाइ छी, अखन धुरिया ले पैरे पहुँच जायब ओहिया। एक दिन रहबो करता। दोसर बाजी, दोसर अच्छा, बाजी। ठीक निमन है। सरा फोन करते रहिया लेकिन। होते होते। अच्छा जा, निश्चिंत रहिया तू, टेंशन कोनो बात, काम धंधा देखित रह, हम छी ना। तोरा बेसी चर्बी बढ़ि गेलौ आय, उमर है काचे, अब बेसी तोरा पाकल पाकल जगह बात करै छै, हम सब जान लियौ। चल घरे, आइ से तोहर बाहर जेनाइ, ककरो से बतियेनाइ सब बंद, जे हम कहबौ से करऽ पड़तौ, नहीं मानले तऽ डंडा लऽ के मारबो, मुंह फोड़ि देबो। चल घरे चल, चल बस घरे बैठ। रे हां, आइल होती, चल। ई सार आइल होती कि चलू आइल होती, कहू तब। एक मिनट कता, हम केहन लगै छै? तू जो करबा। सार कह ना, फटक चाही ना। चल ना, ठीके है। पेट जल्दी ना। हाँ। वो जाते चल। देखी, खो पी, आराम से रह, तोरा कौन चीज का टेंशन है? सब चीज तो हम पूरा करे देबो, भैया पूरा करे दे तो तोर केना एना कर देली छी गे? केना टेंशन दै छी? माय बाप छलै तैयो तू छोट में टेंशन देली, अभी नहीं हो तैयो भैया के टेंशन दै छी। कतौ जनाइ नहीं हो तोरा। केना भौजी की बात? बौआ सब चलि एलियै, बड़ चलि एलियै, हमरा खेत में जाइके काम है, बुझलियै? हाँ। अहाँ दुनू कनि रहू। एकरा ई हमर बहिन है, चिन्हबे करै छी। हाँ हाँ। एकरा घर से बाहर पैर नहीं राखे दे, हमरा एकरा पर विश्वास नहीं है, बुझलियै? अहाँ टेंशन नहीं ले भौजी, ए अहाँ जाओ ये फिक्र घूमूगा। हाँ। घूम नहीं जाइ छी, कनि खेत में काम है। तो जाओ ना। हाँ। चले बात ठीक, करै एकरा छी। कतौ जाय नहीं दे। हाँ, तऽ कतौ नहि हाँ, जाय। या कतौ नहीं जाय, हम जाइ छी। हमरा आगू में हिलतै। की बात केना है? केना है तार जी? यौ यो फूलो के बहिन छी अहाँ, तऽ हमरो तऽ सालिए भेली ना। बाजू ना, कैला ने बाजै छियै? अरे, देबै तऽ खेबै। अपना हाथ से खेबै ने तऽ जहरो खा लेबै। आ, सुनू ना, कहलियै हम केहन लगै छी अहाँके? माय गे, कते हैंडसम लगे। हम केहन लगै छियै? अहाँ तऽ क्यूट लगे। हमरा सबके बात छोड़ू, लेकिन अहाँ बड़ सुंदर लगै छी। हो साच्चे? हाँ। साचो। झूठा कहैत होत। साचो कहै छी। हम कथी कहै छी, एहि गाम में हमरे सबसे बियाह करके एहि गाम में रह जाओ ना, आगे दीदी के नाम हेतै ना। हाँ। आँय? की विचार ये? फर्स्टे नजर में, फर्स्टे नजर में ना हम आगे दिल दऽ देलियै अपन, अहाँके कसम। किछु नहि फुराइए हमरा। ई छौरी रहै छलैए तऽ भनसो भात बनबै छलैए, आब अखनी 12 बजे तक हम भनसे बनेबै तऽ खेत पर कखनी जेबै? परेशान रहै छियै। एना करै छियै, छौरीके एकरा जे फोन करै छियै फूल के जगह केना हो, छौरी नीकसँ रहै है अनसा कि नहि रहै है? ध्यान तऽ टांगले रहैए ओकरा पर। गेलै घंटी। हाँ हेलो, केना? खुश रह, खुश रह। केना हो हाल चाल? बड़ बढ़िया। अनसा छौरी केना रहै है? नहि बौआ के चिंता नहि करै छी, या याद पड़ि गेल, अखनी भनसे हमर उतरल यऽ, ताहि दुआरे निमनसँ है ने। कमे दिन 6 महीना तो रखही। देख लड़का के हम ठेकाने छियै, यानी कतौ लड़का भेटलै तऽ हम यही बाजी ओकरा बियाह करा देबै। हाँ, मेहमान से बात होइत रहैया, कहलियै हम यजमानो के, तऽ कहलकै जे हमहूँ कतौ फोन खिरबै छियै आ बात भऽ जेतै तऽ हम बियाह करा देबै। निमनसँ हौ ने। हाँ ले, तोरे भरोस पर पठैने छियै, भरोसा नहि तोड़िए बहिन। हाँ हेतै, ले बाबू ने रह। हाँ फूलो है हमर बड़ा स्ट्रिक है, जे कही से कही। कुमारोमे रहै छलैया फूलो तऽ हमरा कोनो चीजके टेंशन नहि रहै छलै। बाप माता मरि गेल, अकेले हमर फूल दुनूके घर परिवार टेगुने छलैया। सब सटि गेल, कोनो काम के नहीं। भौजी। ए, कथी करै छी भौजी? गै माय गे, भने अहाँ सब चलि एलहुँ, अहीं सबके पैरा तकै छी। कैला? कनि हमरा बाहर जाइके बुझलियै, तऽ कहलियै हमर बहिन घरमे अकेले है, हमरा तऽ अहीं सब पर भरोसा है, ककरो पर भरोसा नहीं, हमरा अपना बहिनो पर भरोसा नहीं। हाँ तऽ जाउ ने, बिंदास होके जाउ। अहाँ टेंशन नहीं ले, निफिकिर जाओ। हाँ। हम सब छी ना, अहाँ के बहिन तऽ हमरो अपने आदमी भेलै। हमरा घर में कोई मर्द नहीं है, लेकिन अहाँ दुनू पड़ोसी भऽ के हमरा घर के रक्षा करै छी। कहू, अहाँ के एकोटा बात कटै छी? अहाँ जे कहै छी से करै छी कि अहाँ नहि? कहू, हम भैया के कहबै अहाँ दुनू ला घड़ी आनि दिअ, डिजिटल वाला, एलईडी वाला। हाँ, हो बुझलियै? गेलै। हाँ। ओतऽ हम जाइ छी। जा। हम 1-2 घंटा बाद। जा। हाँ, कनि देख के कतौ नहि जायब हे। भरि दिन नहीं आबै थियो, चल। भरि दिन नहीं है रे। रे भौजी कते बेवकूफ है, अपना सबके रास्ता क्लियर करके जाइयो ना। हाँ। चल चल। अन्ना अनुषा। हाँ। कतऽ छी? हम एहि घर में। बैसू ने। चलि एलियै? अरे बा, देखियौ हमरा मालूम छलै अहाँके अकेले घर में निमन नहीं लगी होत। दीदी कतऽ गेलियै? दीदी गेल खेत। दीदी के टेंशन नहीं लू अहाँ। हाँ। देखिए अहाँके जे ओहि दिन कहने रही, की विचार? हमर तऽ ओके है। ओके ओके सत्य। हाँ। मेरे पेट में हो ये गुर गुर जब मैं पी गई मर गए गई, कहली सेव ले दिए किलो, आ पैसा तो लाभी ला बिसरि गेलिए, फेर पैसा लाबऽ लए जाय पड़तै। कते हम बिसरल भऽ गेलियै। ओना तऽ अहाँके दीदी मानत नहि, चलू ने भाईके बियाह। बाप रे बा, ये बा। हाँ भौजी कहू ना। कथी करै छलियै? नहीं, अहाँ जे कहली ना, हे समझाबी छलियै ना, नहीं करू, दिन समय खराब है। ए हाँ हाँ, उ त हाँ। उ त अकल के कमजोर आदमी है, एकरा समझाबऽ पड़िए। कहली हम ढौआ बिसरि गेली, कहली सेव लेबै, बुझलियै? ललू ललू ललू। डर भऽ गेल छलै। अरे तार तू जहन बात कर छै सुन तो मार ए ए भौजी, आँय? हमरा सब ला कुछ ले ले। कथी लाग कहू ना? कुछो आनि देबै अहाँ अपना पसंद। फफी आनि देबै। होतै जा। दीदी ले ले अंगूर से ले ले। अंगूर राख, अंगूरे खाइ खाइत रहे, दिन में 1 किलो अंगूर सठा दे। ले हम जाइ छी त। हेतै। कोनो बात त नहीं है ना? कोनो बात नहीं है भौजी, केहन बात करै छी? विश्वास ना हमरा सब बा। ए बौआ, ओइ साइड बैसू ना। हां होतै। हाँ, ओइ साइड बैसू ना। ठीक, तू ओइ साइड बैस त, ओइ साइड बैस ना। ले हम जाइ छी, हम जल्दी चलि आयब। हेतै। ओहि साइड आब कोन साइड चलि गेलै? आब की बोल, कहिया कहिया प्लानिंग करू बियाह करके? दुनू जना बैसल छलै उ बंठा अठीबा, हमरा कनि शंको लगै है। कोनो उ सब ओना नहि करऽके चाही, एते दिन से हम ओकरा सबके चिन्है छियै, धर नहि करतै। अहाँ से बात करे लागी हम की नहीं केली, मोबाइल तकलीफ पर लेलिए, लेकिन अहाँ से बात नहीं भेल रहियो। अहाँ की जाने गेलियै, हम अपना दीदी काम पर दुगो लड़का के बेवकूफ बने। चलू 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 जल्दी चलू। गई दिया गई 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 दिया के केना भागल जाई? गई दिया गई, ई छौरी कत भागल जाए? जर जर एगो छरो है। रुक, हम जाइ छी लडुआ ला। लडुआ भैया, हो लडुआ भैया। के छै? की हम छी गोलगप्पा। है फेर तो एले है, की बात है? ओइ दिन त बड़े हमरा कहा आ मारला, हम प्यार करती अनीसा जरे सा। आई भगला के बहिन ओइ बंठा जरे। है गई माई गई। झूठ तो बाजै छै। कोन बंठा जरे भगले? हमर बहिन के गाँव में हेबे न करे। गई दिया के हम झूठ केला बाद हम आँखि से देखलियै। केकरा देखलियै? लड़का के नहीं चिन्है छी, लेकिन नाइन्हेटा पठरू जिका छलै, ओकरा जरे भगै छल। कतऽ रह? ओइ रास्ता में देखलियै ग। कहते या वो बहिन गाँव पर गेल है। त ओइ के चलि एतै? तोहर बहिने छल, हम देखलियै ग, तऽ हम एलियै ग। झूठ तोरा। जे बजबै त हम चिचियाइ छै। तो तो हमरा पागल बना। तो निकल ऐसे, तो निकल, जो जो ना, जो ना। गैतैया गैतैया ग, हम भाई आयल छलियै फूल लगमे, केना ई भाई गेलै? रुक, हम नहि छोड़बै। या माय गै, गे हम केना रहबै गै? गे फूल नाक कटलकौ तोहर बहिनिया, उलटि गेलै हमर दुनिया। जाइ छियै कहबै, छौड़ी केना भागि गेलै? हमरा किछु नहि फुराइया। रे बाबा, दारू पूरा बंद गेल। अंसा ये पानी लागे, अंसा छी गे। या फूलो, यंसा कतौ, यंसा कतौ? घर में अंसा। हल्ला कर, हल्ला कर, हल्ला कर। हमर दुनिया उलट गेल, अब हम की करू? कुछ नहीं फुराइया। इज्जत कतौ नहीं हो, नहीं हो। यंसा भाई गेलो, तोरा लसा भाई गेलो। यंसा एतबे टा के बौना जरे बंटा जरे भाई गेलो, बंटा जरे भाई गेलो। हमरा गोलगप्पा कहलक देखल के रोड पर भऽ गेल। गैया, अब हम कतौ के रहि गेली? ना भऽ गेलै। हे, एगो बात कह, तोरा गाँव में बंठा के हो? बंठा के तकला। बंठा हाँ। हाँ। ए हमरा शंका तऽ जाइ छल, लेकिन हम लापरवाही कऽ देलियै। लो परवाह नहि, ओकरा तऽ बजा कला। पीपी है, पीपी एतनी टा बौआ। ना ना, ओकरा हम हॉर्न नहीं बनेली तऽ फेर हमरा नामे कुत्ता पोसत। बजा कला, बजा कला रे पिपही रे, रुक तोरा हम तत फुकान फुक कने हॉर्न बनेली तऽ फेर हमरा नामे कुत्ता पोस लिये तो। तेरी चाहते तेरा अंदाज दिल में बरसों से छुपाया हूँ। बौआ। आय? कथी करै छियै? आ, नहीं कथू करै छी, बैठल। अहाँ तऽ बड़े खिलाड़ी निकलिए, कते कते कांड कऽ के आराम से बैसल छी। कोन कांड? हम कोनो कांड नहीं केने छियै। चलू ना, अहाँके एकटा बात कह के चलू ना हमर घरे। देखू ने के आयल है, आउ ना। के? चलू ना, देखबै छी। गैया, इज्जत केना के बचेबो गे गैया? इज्जत के लागी एक महीना से लड़का तकै छी। ओहि लड़का के घून लागि गेलै कि आगि लागि गेलै, कतौ नहि भेटै छल हमरा। केना के पटरू जरे भागि गेलै। आउ ना, आउ ना। के है? ई हमर भैया। आओ भैया। हाँ। भैया। कहै छै। के काय बात हम भेल? कतऽ अंसा के नुकैले, कतऽ न? कतऽ अंसा? अंसा कतऽ हमर बहिन? हमरा नहीं मालूम है। नहीं मालूम? नहीं। रुक, वना नहीं है मालूम। ए भाई भाई। तो पहिले कह, कतऽ धैले अंसा के? ए, हम तऽ अहाँ पर विश्वास कयने छलियै, बंठा बौआ। गलती हो तो कैले एकरा भाई बियाह कर भाई भाई तोरा तो बाज कत धैले कत धैले कह कतऽ है हमर बहिन कहू कतऽ राखने छी कोन घर में कोन रूम में भाई कतौ ने लगे गेल छी कतऽ बाजी कहू जोर से बजबे जोर से बजबे आदमी देखने है दू आँख से कहलकै बंठा लागल है तऽ बंठा बौआ अहीं तऽ छी बंठा कोन आदमी छियै एकटा कोन आदमी कोन आदमी? पहिले बात सुन ना पहिले बात आदमी है? सुन ना पहिले बात कथी सुन। बात ना देख तोरा बहिन के हम सब लाइन मारे छली हाँ। बस ल के नहीं भगली अठिवा से तू पूछा बजा के तकली तकली जल्दी से प्रवासन करा हमरा कतऽ हो उठी अठिवा बहुत एक बुले छते घर को हम लेने आबै छी एकरा नहीं जाय देब ना एकरा जाय देबै। ले जाय दे आगा रुआ गए my गए हमर गांव में तो भगत रहे हमर आदमी देखल का तो सत्य सत्य बात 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 तोहर गाँव कतऽ छै आब बौआ देखू कथी ई भेल ये? कथी कह देलकै यह है अठी अठी भाई यह है लाठी तो ही छै हां रस रधुआ त लाठी छै त लाठी छै त बुद्धि कैला रस जका रखने छै जे कतौ बहि जाइ ह भेले कथी केना मारै छै हमर बहिन कतऽ है हमर अंशा के कतऽ भगैली हम हां हमरा की पता के बहिन कतऽ तू कहाँ अहाँ भगैली तोरा पता नहीं हो लेकिन एकरे जरैया त ये त कहल के बौना संगे भगली कहल के बौना संग संगे भगले हम बौना बुझै छियो त तो भगली कि ना भगैली अहाँ सब हम कते विश्वास करने चलिए हम केना भगा देबे बंठा जरे भगले तोरा गाँव में बंठा कै गो आय कै गो बंठा एक बात कह त हाँ बंठा एक नहीं इहे है इहे हाँ ये है जब बंठा आइए है हैं आ कहै छौ बंठा लके भगलिए हाँ। एकरा पूछो ई सारा ते भगे आई भाई हम बात तो सुन जल्दी से कह हाँ ई सब छो कहल के बंठा लऽ के भागलै तऽ ये बंठा तऽ अब तऽ कतऽ से भगैतै हय अब तऽ कतऽ से भगैतै कतौ धऽ आइलो एक एक मिनट हम पूछै छी सर ओकरा हम लाइन मार छलियै हम पटेने छलियै तू लके भगलियै तार माय मरे कछु हम लग नहीं भगलिएगा कथी कहल कतऽ गेलै कतऽ रखने कतऽ गेलै कतऽ रखने ए कुछो नहीं कहल के तोहर बहिन ना एक नंबर के खराब लड़की छल आय सुन हम दुनू आदमी प्यार करै छलियै ओकरा से बुझलियै? दुनू? हाँ पहिले बात सुनो मारा ने देखियौ भौजी बात पहिले बात सुनू प्यार करै छलियै लेकिन अहाँके भौज अहाँके बहिन ना अहाँ जाइ छलै बाहर तऽ दिन राति छल फोन में लागल तऽ हम अहाँ दोनों के भरोसा में छोड़ के जाइ छली ना गे तो ओकरा भरोसा में छोड़ा वाला के गाय आय तो बहिन छै तोरा भरोस पर हम अपना बहिन के तऽ पठेने रही ना आय से पहिले कह दुनू बिलायल तो दूध के छोड़ देली तऽ ओ बचतै आय ई चढ़ तो हक तो से तोरा भरोसे तो हमरा बहिन के भगबेले हा बुझलही जीजा के फोन करे छै ओकरा पहुना के पहुना तोरा सबक सिखौतौ हम खोजबै हो खोजबै खोजल- जल्दी से खोज के हमरा बहिन चाही बहिन लकैया हम खोजै छी भाग गेलो रहि गेलो भाग रे देखली देखली ना सबटा तोरा चक्कर में इज्जत बचावा चक्कर में कहलियो जे चलो ना खोजै छी नहीं तो पुलिस स्टेशन में ना अथी लिखा देब चल रिपोर्ट कहीं चल कहीं कोमल छला हमर